देखू रामनवमी के माता जानकी, राम जी, लक्ष्मण जी सब तैयार भऽ गेल। हमर गांव के मंदिर भेल ई। ई मंदिर देख लिअ। पूरा तैयारी भऽ चुकल है, देखू। यौ, अहाँ तऽ वीडियो निकालै छियै। हाँ, और गांव के बहुत पुरान मंदिर है ई। मैं काले को गोरा कर सकता हूँ ब्यूटी प्लस। और हिनका चिन्हैत हेबै। नारद जी। ई नारद के रोल करै छथिन। हेलो। बच्चे सब। ए घर में फोन से चार आदमी चले तारे मर गए। हाँ। की की मन में छौ? बोर्ड से चले तीन आदमी, चार आदमी चले ना तो। लाइट चल रहा है। जय श्री राम। तऽ एक बेर कमेंट में जय श्री राम सब गोटा लिखू। देखू, हम अहाँके देखा रहल छी कि माँ भगवान के भोग केना लगैया, एकरा देख लियौ। भोग लगाबऽ वाला अनाड़ी लोक छथिन। तऽ अहाँ सब देखियौ। से कहियौ ने यौ। अनाड़ी लोकनि छथिन। देखियौ, भगवान के लेल रंग 56 भोग तैयार भऽ गेल छै, देखियौ। शक्कर देलियै कि नहि देलियै से बिसरि गेलियै। अच्छा, दऽ दियौ। शक्कर तक्कर पड़ल है, ई देखू। मिश्री। ई लक्ष्मण जी भेला, ई राम जी भेला, ओ माँ सीता भेला। कनि ओ बेड के कनि झाड़ि। ई भगवान के बिस्तर छै, देखियौ। कनि झाड़ि देथुन ने दीदी। हँ भैया। और ई अहाँके खीर के प्रसादी भऽ गेल, ई दही चूड़ा भऽ गेल, एहिमे भगवान के पूरा मिठाई वगैरह भऽ गेल और ई पकवान सब भऽ गेल और ई फल फूल भऽ गेल। तऽ एक बेर जोरसँ अहाँ सब कमेंट मे अगर राम भगवान के भक्त छी अहाँ सब तऽ एक बेर जय श्री राम जरूर लिखब। आइ के दिन, रामनवमी के दिन, जते भगवान के नाम लेबै ओते अहाँके पुण्य मिलत। ई गणेश जी महाराज छथिन, देख लियौ। ई भोला बाबा छथि और ई सरस्वती माता छथि, ई शिव जी छथि। सबके दर्शन अहाँ सब देख लियौ। और हिनका पूरा तरीकासँ तैयार कयल गेल छै आ कीर्तन सेहो छै शाममे। तऽ जे भी हमर ग्रामीण जुड़ल छी एखन लाइवमे, कीर्तनमे जरूर आयब और कीर्तनके आनन्द जरूर लेब। एक बेर घंटी बजा कऽ देखा दै छी, बजै छै कि नहि। बहुत जोरसँ बजै छै। तऽ कोनो भी मन्दिरमे जाइ तऽ सबसँ पहिले घंटिए बजाबी। ला ना पड़ी। तऽ ई माता सीता छथिन, देखियौ, पूरा तरीकासँ तैयार भऽ चुकल छथिन। तऽ रामनवमीके पूरा तैयारी भऽ चुकल है, तऽ जय श्री राम जरूर लिखब। ई प्रभु श्री राम छथिन, तऽ एक बेर जय श्री राम जरूर अहाँ सब लिखू। और हुनकर भाय लक्ष्मण जी छथिन। तऽ राम लक्ष्मण की जोड़ी। और हिनकर ई विष्णु जी छै ने? लक्ष्मी नारायण छथिन, इएह विष्णु जी। तऽ देख लियौ, पूरा पकवान रेडी है। देखियौ, भैया, पूजा जारी भऽ चुकल है। और ई देखियौ, एगो कतऽसँ एलखिन ई लाइव देखैत एलखिन हँ। देखियौ, लाइव देखलखिन हँ, दौड़ कऽ पहुँच गेलखिन। हर हर महादेव। हँ, हिनका चिन्हैत हेबै, इसकुलके मास्टर छथिन। पार्वती पते। ई लाइवे देख कऽ एलखिन हँ। महादेव। तऽ जते भी लाइवमे लोक छी, तऽ हिनका लेल कामना करबै जे इएह साल खुशखबरी सुनय लेल भेटै। हमरा से खुशखबरी डबल मिले। डबल। 1/2। बैठ गेलियै हम आइ। अहाँ जकरा स्विमिंग पूल सेहो कहै छै इंग्लिशमे, किछु इंग्लिशवला कहतै पॉन्ड सेहो कहै छै। तऽ ई मन्दिरके अहाँके लोकेशन भऽ गेल। एकदम गाछीमे मन्दिर है, एकदम शान्त जगह है। तऽ मेडिटेशन करऽके लेल सबसँ बढ़िआँ जगह है, जतऽ शोर शराबा अहाँके कम मिलत। और मास्टर साहब गाड़ी, हाँ, कनी देर पहिले छलैए। कार्तिक फोन केने छलै, ऑफ छलै ओ फोन, चार्ज लगा के आबि गेल छलै। पूरा गाँवमे तैयारी भेल है। बहुत जगह तऽ बहुत डीजे तीजे, शोर शराबा सब तैयारी भेल है, लेकिन हमसब शाममे कीर्तन करब। ई स्कूलके तरफसँ जे रास्ता अबै छै, ओ रास्ता भऽ गेल। आओर हम अहाँके भगवानके भोग देखाबै छी। लाइवमे बनल रहू। भगवान एहन शब्द आबै छै ने, लेकिन लड़का अच्छा छै। पहिले से तऽ लाख गुना भी चेहरा पर हंसी देखै छियै। बोलो, केना सीख गेल छै? पक्का। ई की कहलियै ना? हँसैके नहि छै। एगो नाम कहबै, डराबै किया छै? नारद, हाल चाल? एक बार जय श्री राम कहिए। जय श्री इतने जोर से बोलिएगा। बाबा जितने जोर से बोले, उतने जोर से जय श्री राम बोलिए एक बार। बाबा देख लेगा। क्या हो गया? बाबा देख लेगा तो जय श्री राम बोलिए। जय श्री राम। ये लाज लग रहा है जय श्री राम बोलने। देखियो, आइ काल्हि के हिंदू के लाज लगै छै जय श्री राम बाजऽ में। देखियो। ना ना, ई कदापि उचित नहीं। एक बेर जय श्री राम कहियो। जय श्री राम। आओर किछु क्षण में अहाँके 1789। तो 1789। तऽ लाइव बन्द भऽ गेल छलै, फेरसँ